माछ लिया माछ जिंदा ताजा लोकल अपना लिया लिया पोखर के है लिया अबे जा जाओ माछ लिया ये माछ माछ वाला ये नहीं हम माछ वाला रुका है रुका रुका देखा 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 मुँह हो बड़ निक के रहे रखल ए माछ वाला रुका रुका माछ लेवे के ताई के ताई कते नीक है के बहुत दिन के बाद ले माछ बेचेला कहता माछ लिया माछ जिंदा ताजा लोकल हाँ हाँ की भाई ए बाप रे बाप एना दौड़ा लेली कि छिट्टा उल्टा देबै नहीं नहीं छिटा क्या उल्टा गे माय गे कोन मछली है रहु है रहु रोहु मछली है हाँ, एकदम जिंदे है ताजा लोकल अपना पोखर के है गे माय गे बड़ सुंदर हमरा दो दिन मछली आ हाँ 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 फ्री में दो दू अरे कि पैसा नहीं दो के हाँ हाँ पैसे दे के केते दिया लेबै? ना दै छी केना केते? दै छी केना हाँ, 350। कथी छ सोना है बौआ साइकिल लगबे तऽ काफी अच्छा ठीक है लगा बस लगा लेबे हाँ, करबै रख। कि हमरा मछली लेही के हमरा बड़ अरे तो शौक अहाँ मछली पकड़ खाय के लेली तो लेली नहीं लेली पहले पकड़ लेली अच्छा ठीक छै रेट- तौल दिअ ना रेट मंजूर है ना 350 रुपये किलो है हाँ, कनि कम कम बेसी तऽ भए जेतै दिअ ना पहिले तौलू ना 2 किलो आँय कम बेसी न है जे बात करे का डिक्लेयर करू दैया के बाबू दैया। माछ जोका नजर नहीं लगइयो अरे नजर कहाँ अहें के घर जात ना हम कहाँ बाबू, नजर लगै छियै तौला लाबा। ए हमर भाई हे नीक सँ नीक सँ तौल दियथिन हाँ दा इन्हीं बटका के घटी लाबा। बेसी कऽ दिए आहा हाँ, कहीं सेहा जाके तऽ। कहीं जाके तोलवा लिया हाँ। घटी नहीं हाँ मिला बौआ ले देखता बटका आधार गए मैं गए दूर जा फिर ये मैं होते ददल के ए रुकू ना ये हां 2 किलो जा 1.5 किलो भेलै काना 1.5 किलो भेलै 1 किलो 750 ग्राम भेल कथी चलू, छ बाबू एकरा काट कम दो सोना जगह लोग देखलक यहाँ 50 ग्राम के लोग छोड़े नहीं दे अच्छा अहाँके ठीक है कोई छोड़ बात नहीं देलियै कोई बात नहीं तऽ कोई बात नहीं काट दिए काट दिए एकरा काटा बाबू हाँ काटा ना छिला ना तू अपने काट के दऽ दिया कर मैं गई मैं कैसे आ गई कते धान धान छील लही के हिनका सबके आदत बन जाए ना एक्सपीरियंस है तऽ नहीं छिलतै बुझियो हाँ हाँ बाबू गे माय गे। हाँ, एना नहीं ई बोला तऽ बिलाइ सन के बजै छथिन हमर बाबू बिलाइ बहुते पोसने है घर में ना कहाँ बिलरा? नहीं, नहीं, गे दैया एक बार आर बजथिन तऽ गे दैया गे दैया कते सुन्दर बजै है रे बौआ कहै है ऐ तऽ हम बौआ कहाँ छियै हम बुच्ची छियै मतलब हम मौगी न छियै कथी आगे हे नीक से बना दे तऽ नीक से अरे, छोड़ू बात पैसा लाउ पहिले पैसा हाँ आ गे दाइ गे दाइ पैसा तऽ छेबे नहि छै पैसा कहाँ से देबै बुझ की कहलियै आइ उ कुछो नहि छै पैसा पैसा छै अच्छा ठीक हाँ छै पैसा अहाँ बनाउ ने पहिले बना ले बना दै छी बाबू जल्दी करा दैया ठीक है, उधारी ठीक है पुधारी बौआ। नहीं दिया है गांव में नहीं, गांव नहीं। पूरा एकदम खत्म है कहि तऽ नहि, देलियै नहि, कि उधारी पैसा हाँ। छै लेकिन हमरा पास में तऽ एकटा फूटल कौड़ी नहि छै कहाँ से हम पैसा देबै जल्दी कर ए आँय? देख ले एकदम ताजा है गे ताजा दाइ के दाइ असमंजस में फंस गेली हम मछली जो खा लेली मछली कटा लेलियै हम अच्छा अच्छा एगो बात कहियन की? ए, कनि तबे कटत बनाबत हाँ। हम बस 2 मिनट में गेल आ 1 मिनट में एल से किया दू तू 3 मिनट हाँ हाँ बस 3 मिनट में। कहाँ जाइ छियै? आ तुरंते आबै छियै माछ लऽ लिया पैसा लाउ अहाँ हम आगे जाब अरे, बेचे हाँ ला हाँ तबे माछ काट के में अभी दहत निकलबे करलियन हाँ, पहिला हाँ। बोनी अहाँ से अरे हो रहल है। हमरो पता छै तऽ हमरो माछ लै के छै ने तऽ हमरा पैसा दै के छै ना तऽ बस हम गेल जल्दी जल्दी लेके जल्दी, आओ जल्दी। हाँ, चल नीक से बना दियथिन ई कि अच्छा, हमरा नीक नहीं से रहला बना में नहीं नीक से बना दियथिन ठीक छै हाँ, हाँ, जल्दी आओ। देखै छियै, मछली के तऽ आइ नीक ताजा से है। बनेबै हम। हाँ हाँ ताजा जल्दी काटि आउ, के राखू जल्दी तऽ आउ। आबै छियै हाँ आबै आगे छियै निकले के है गे माय गे माय कहाँ से पैसा लाब बाप रे की करिए माछ वाला के तऽ कहि देलियै कि पैसा लऽ कऽ आबै छियै आ हमरा पास एगो रुपैआ नहि छै कते ठंडी होबै छै से नहि के खेपब कि नहि खेपब ई ठंडीमे से नहि के हे भगवान हमरे लेके ठंडी छै हे भगवान जेना बकरी सबके होइ छै तेना घुसल छी लार तरमे आ छिट्टा पर से झपने छी हे भगवान हे भगवान बाबूजी हे भगवान बाबूजी कहाँ छथिन बाबूजी कहतै बुढ़बा कतऽ चलि जाइ है से नहि कहि कहाँ खोजिए हम ओतऽ मछली बना के बैठा के एलियै गै दैया गे दैया मन तऽ करे बाप रे बाप बड़ा बाप मुँहे में हेग दिया हमरा दैया गे दैया ई बुढ़बा तऽ नहि गेल छै से नहि गेल छै बुढ़बा देखो तऽ। बाप गेलू आबै गाबा लग बैसलू है मुँह में हगै ला बैसलू है तऽ हमरा की पता कतऽ ई छथिन अपने भाई हम ठंडी से मरि रहल छी गे दैया गे दैया हमरा की पता कि छिट्टा तर में ई छै की बात या से खोजल को तक तोलिया हन से बाबूजी बात बात ई छै ना कि बहुत दिन भऽ गेल छलै मछली खेला। ओना तऽ ठंडी के मौसम छै तऽ कहले मछली लऽ लै छी, तब इएह 500 रुपया दिहथिन ने मछली। बाप रे बाप, बाप काल हुआ 500। हमरा अपने में के सफा सट के गोटी जब से ना हमरा पाइया। केहन भऽ गेलखिन बा, बजै के हिनका ठीक पर छै कि नहि? कते नहीं हमरा ठीक अरे पति। सफा चटके नहि होइ छै, हिनका कहलकै चम्मन प्रास खाय ला। बात करै छन, देखथुन 500 रुपया के हमरा नहीं आ पाई कौड़ी, अपना मरे छी से त कोनो ध्यान नहीं। देखथुन बाबूजी, एक तऽ कते दिन के बाद हिनका से पैसा मांगे छी, पैसा चुपचाप दऽ दियथिन। हां, नहीं तऽ ठीक वाला बात नहीं होतन, कहि दै छियन। हे भगवान। घर में खाना पीना सबटा बंद कर देबो। बंद कऽ दिअ, ऐसे नीक मारि दिया ते हमरा। हिनका किया मारबै? अरे मर तऽ हम जेबै, पटिया पर से कुदक जेबै। ई, कूद जाउ ने तो, चल जाउ ने तो, ओहिसँ हमरा नहीं आ गो। देखथुन चापाकल में कूद के हम जान दऽ देबै। नहीं तऽ चापाकल से जान जाइ छै, हमरा सिखबै छी अहाँ। हे, गाछ पर चढ़ के कूद के हम जान दऽ देबन। हाँ, दऽ दियौ जान, हमरा नहीं आ कोनो टेंशन, दऽ दियौ जान। सही बात कहै ई बुढ़वा के भी बात सब किया कहै छै? ई थोड़े ने हमर घर वाला जे एकरा फर्क पड़तै, ई तऽ बुढ़वा ससुर छै, एकरा किया फर्क पड़तै? एकर बहुत अपने मरि गेलै भने आँय, अपना केहन गीत गबैत रहै, बैठल रहै के फर्क तऽ पड़तै हमरा सिया के मरऽ के नाम से। हम की करू, ई बुढ़वा पैसा नहि दै है, केना कहू? मछली ले, मछली जो खा के कटवा लेलियै। गे दाय, गे दाय, पैसा ले पड़तै केकरो से, केकरो से। हाँ हाँ, जाइ छियै, जाइ छियै, बहिन से पैसा मांगि लै छियै। सही बात। गे दाय, गे दाय, ये बहिन छथिन यै, ये बहिन। गे दाय, गे दाय, के छ की गोर लागै छियै? हैं, गोर लगै छी से किया? एहि दुआरे बहिन, किया कि 2024 एलै ने, आशीर्वाद देथिन ना। से तऽ आशीर्वाद देते छी, लेकिन जहिया जहिया अहाँ गोर लागै छी और आशीर्वाद दै छी तहिया तहिया हमरा मन खटक जाय कि कहीं। जब बात बुझते छथिन तऽ कैला होते बढ़ाबै छथिन? वएह के काम छलै। अहाँ जे करै छी से से जे पैसा भेजैया बाहर से, ताहिमे पेट नहि भरैया? पेट तऽ भरि जाइ है, लेकिन की कहिए इनका दुख के बात, की कहिए कि हमरा घर में की मुसीबत आबि गेलै। के माय, के माय। की भऽ गेलै? की भेल कनिया? की कहिए ये बहिन, की कहिए, हमर ससुर मरे वाला छथिन। हाँ। झूला काका मरे वाला छथिन? हाँ, हे जाटुन की कछुई के बीमारी सबटा एके बेर में चापि देलकै जाड़ा में। मतलब एक के साथ अत्ते बीमारी हुनका भऽ गेला? अब कह तू, जेकरा अत्ते बीमारी रहते उ मरते कि जीते? ताहि दुआरे कहलियै बहिन, 20,000 रुपया देथिन। 20,000? फिलहाल तऽ हमरा पास 20 गो रुपैआ यऽ, ओहो जे छै हम फोरन लाबै लए जाइ छलियै, तरकारीमे फोरन देबै, लेकिन ई राखि लिअ। दूर जाथुन, इहो तऽ नाक कान कटेलखिन। ओते बड़का घर छन आ 20 रुपया लऽ कऽ हाथ में घूमै छथिन। देखथुन ने, घर से निकाल कऽ अनवारी सँ। गे दाय, गे दाय, जकर घर बड़ा कमाइ छै बाहर तकरा पाइए नहि छै, आ हम कतऽ मे ठंडी में बैठारी में कतऽ से हम दिअ अहाँके पैसा? जेहो देली सेहो दऽ देली, लेकिन साँझ में हमरा दऽ देब। कोई बात नहीं, ई 20 रुपया देलखिन ना, जाइ छी जहर के दवाई कीन लेबै, मरि जेबै खा कऽ हम। से किया? से किया कि तऽ 20 रुपया लऽ कऽ की करबै हम? आँय, की करबै 20 रुपया लऽ कऽ? हे, हमर पाइ लाउ। से किया, से किया? अहाँ जे मरि जेबै दवाई खा कऽ तऽ हमरा के पाइ देत हमर? पाइ? हाँ, हमर ससुर देतन ना। ससुर दे? हाँ। ससुर के तऽ वैसे भी एते बीमारी है, उ मरि जेतै तहन उ हमरा के देत? हमर सिया देतन ना। गे दाय, गे दाय, केहन चलाक मौगी छै गे। सही बात कहले, हमर सिया देतन। अगर हमर सिया नहि देलकै तऽ पैसा हिनकर बढ़ि गेलै। हाँ, भऽ गेलै। हाँ? कहै छै आइ के दुनिया में मौगी सब कतेक छटक बाज होइ छै से नहि जानि, कहू तऽ। ए छोरा रे, जे मौगी गेलो माछ लऽ कऽ हाँ बा। पाइ लाबेला अरे। से कखनी अयतौ? देखी ना कहाँ गेलो। माछ तऽ एते छोड़ गेलै, पैसा लाबे गेलै। देखी ना कहाँ कहाँ गेलै। सही बात, माछ कटवा देलक हन, एहि मौगी के तऽ नहीं पता भऽ गेलै हन। माछ वाला ये हे बाप रे, एना कहीं धरपराय छी ये? जाइ छै। अहाँके ना। एको रति थित प्रतीत है कि नहीं? कैले? आँय? कैला हमर बाबू ओता गोसाई है, एक जुग से हम मछली कटवा के अहाँ भागल छी, पैसा ले लियै? हाँ हाँ, पैसा ले ली, चलू ना, चल। चलू ना, चल। चलू ना, चल, हाँ, चलू। बात करै छी, देखी केहन बात नहीं के बुझता। के दैया, के बाबू। दैया। हाँ, एले। माछ काटि देलखिन। लाउ पाइ लाउ। के दैया, के दैया, हाँ, बड़ नीक। एक नंबर आ, ताजा लोकल। हाँ, से तऽ बढ़िया पैसा मछली लाउ। छै, ताहि दुआरे तऽ। चल बाबू, समटा। पैसा। हाँ, समटा, एकरा भऽ गेलै। लेथुन। एक, दू, मरबै 20 रुपया। हाँ, 20 रुपया। बाबू, 20 गो 20 रुपया। रुपैआ दै छियै। कते रुपया भेल हिनकर? आँय? हमर पाइ भऽ गेल अहाँके 525 रुपैआ। 525 रुपया तऽ कोई हाँ। बात नहीं, 505 रुपया ने बाद में लऽ जियथिन। हम चलै छियनि, बनाबऽ के छै, गलि जेतै मछली। 505 रुपया बाद में देबै। ये ये, सुनू ना ये। बाद में। अरे, बाद में हम मछली लऽ जा, पैसा दिया है। है। पैसा दिया बौआ, पकड़ू पैसा हमर बात सुन हमर बात सुन हमर माछ बात- कटवा पहिले देली बात हन तऽ सुनू, पहिले बात अहाँके पहिले हम कहली चल अच्छा, कि पहिले- रेट पहिले फाइनल कर लिया पहिले हमर बात आँय? सुनू, बात हाँ की बाजू हाँ बाजू आप। अहाँके हमर मुँह कान के देख के कनिको दया माया नहि लगे है अहाँके तऽ देख के दया माने किया लगत है कोनो हमर मेहरारू छियै अहाँ के लागत आँय? बजरा खसा दे बजर कथी खसा 505 रुपया कहली ना कि दऽ देब लैला चलि आबे काल्हि आब होतै चंदा है जे बार बार आबि लै लए कहली अहाँके घर कहाँ ये आ घर हाँ। आ चलू देखा दै छियै काल्हि आबि के पैसा लऽ जायब चल, चलू चलू चलू। आ, देखियौ बौआ यहाँ हमर घर छै देखियौ यहाँ छै हमर घर बहुत बढ़िया घर बनाए रखे हैं हाँ हाँ, लेकिन पैसा नहीं था आपके पास सो का है बात नहीं बुझै छियै अरे क्या? हमरा सबके घर पर काहे बड़े पैसा वाली छियै ना तऽ पैसा हाथ पर नहि रखै छी चोरी डकैती दुआरे बैंक में रखै छी ओह बहुत अच्छा आदमी आप है की बात छै ये घर सब देखा रहल छी हम तो सोच रहे थे आपने हंगरा है नहीं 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 बौआ बौआ हाँ रिश्तेदारी के बात कर छी अहाँ के बड़ तोहार आयल छथिन अच्छा अच्छा लड़की के ब्याह छै हाँ। हाँ पहिले अहीं के हमरा बतेलहुँ नहि। अहीं के शादी के बारे में बात करै छी अच्छा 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 हाँ, ए देखै छी कते तऽ बुझी लड़का तऽ सुन्दर तकर बहिन कते सुन्दर होतै बुझियौ हाँ, भौजी, तऽ सही जैसे बात देखियौ तऽ अरे कहाँ गए कहाँ गए आइए ना साला साहब जी नमस्ते मारेंगे छत्ता हराम ज्यादा की साला कह रहा है ए? चुप रहू अहाँ दिमाग दिमाग हा कि नहि किनको आँय कले साला कह दिले पहिले से कहाँ कोइ कहलियै केकरो जे लड़की के भैं छै अरे लड़की के ब्याह छै तऽ शादी के बाद ने अहाँके साला होत पहिले जे कहि देबै तऽ कोइ थप्पड़ मारत आँय जाउ अहाँ घर में जाउ बात करै छी जाउ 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 निकलू ओ हाँ मैडम जी इधर आइए तो हाँ ए, साला कहे कहे हमको साले किया कहि देलकै हाँ की बुझै नहि छै की दिमाग से पैदल हाफ दिमाग है हाफ दिमाग है हाँ त रांची में ना भर्ती कऽ देती रहा पागल खाना में भागि के चलि एलै ओ से बात है हाँ तऽ घर हमर देख लेलु अच्छा घर ठीक है के भेलै हमर स्या के बियाह भेलै के भैया हाँ जा जा सै के भैया के भेलै सै के भैया के भेलै ऊपर हम झट्टा तू सोचते रह कि से के भे के भेलै हम तऽ चलू अपन घर अपना घर में जाइ छी आब माछ नीक से बनाब के दालि के दालि आब बनबै छी एकरा बढ़िया से खूब तेल मसाला सब धऽ कऽ कर लगा कऽ आ नीक से बैठ कऽ खेबै हाँ याह। सब काम करैत करैत तंग छी बेटा गेल बाहर एको रत्ती पुतहु देखैयो लए नहि आबैए तंग छी कुट्टी कटा के आ घरके नाइ माल जाल के देखनाइ कनियो दया नहि लागै छै पुतहु के बाप रे बाप मरलै कि की बूढ़ा कोनो ध्यान नहि छै खाली भाई के भाषण खाली अम्हर गेल अम्हर कर्जा लऽ लेलक अम्हर अथी लऽ लेलक आ हमरा लग सब आयल पार्टी सब खोजै लए ओकरा तऽ कोनो ध्यान नहि छै खाली लेनाइ जानै छै आ बेटाके करबै फोन ने आ तब पता चलतै इहो काम नहि हुआ करल सेहो करऽ पड़ैया बुढ़ारीमे बाप रे बाप ओ झुनालाल काका हाँ हाँ ओ हो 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 ए काका मिल गए तोरे हम खोजे छलियै काका की एतऽ छ तोहर पुतोह कते घटिया काम केलका कहिया बाज ले बौआ ए कहे वाला बात छै ई भेलखिन माछ वाला हाँ हिनका से माछ लऽ के हमर घर देखा देलक अरे तुरी के बुझलक ओतबे नहि कहलियै भौजी के छथिन तऽ कहै छै अहाँके बरतुआ आयल यऽ अरे तोरी आ माछ वाला माछ हुनका से लऽ लेलकै हाँ। आ हमरा घर पर पेटकुनिया लादने छै बेचारा आब के पैसा देतै तऽ हमही देबै ने हमर घर देखा देलकै ई बढ़िया बात छै काका नहि नहि बौआ से तऽ बढ़िया बात नहि छै अरे जतबे औकात रहे ओतबे काम करी आदमी के से तऽ सही नहि छै पैसा तऽ नहि लिअ माछ की गलत कहै छी नहि, नहि, नहि। एहि बेचारा कहियो अहीं हमरा घर पर पेटकुनिया लादने छै कहै छै हमरा पैसा दिअ तखने हम जायब से तऽ सहिए मे कहैत तऽ हैं? की कहू बहिन के एहन पुतहु नहि देखलहुँ हन बाप रे बाप ई तऽ भाइ ओनाहिते करै छै कोन ठुमना उधारी लेलक हे आ नहि तऽ दोसरके घर देखा देलक किछु केलक वएह ने आ लास्टमे आबि के भाइ तऽ हमरा पर गिरैया तऽ की करबै चल घर पर की हैं गबक नहि तू चल बौ हम कहै छियै अपना पुतहु के तऽ तोरा जते मोन हेतौ तते तू मारिहे मारे वाला मारेंगे, मारला इतना मार थोड़ी छै। मारेंगे ना उसको हाँ? महिला अगर नहीं रहता ना अरे जेंट्स चुप रहा। रहता तो इतना मार मारते कि माछ खिया खिया के उसको बुकरवा रे देते हम। बाप एहन पुतहु नहि देखलहुँ हन नाम हमर बेच देलक हन आ, जतबा क्षमता रहल छै ओतबा ने काम करैके चाही आहो कर्जा महाजनो के माछ जे खेलकन ई उचित बात छै बढ़िया नहि, बात नहि, छै उचित बात तऽ तऽ नहि फेर- छै ई। हैं? चल बौआ घर पर तऽ हम की ने हम डाँटै छियै एकरा हम छोड़बै थोड़े हम पुतहुआ के घर पर हम नहि डटलहुँ तऽ फेर कथी लए पाँति पाँति हम दागि ए, देबै मारे पीटे के नहि छै समझा केना ने मारियै ओ हमर नाम बेच रहल यऽ चलो जतबे रहतै ततबे मे नहि करत आ फैशन सम्हर सम्हर उधारी लऽ लेत किरानो दोकान सबमे तेनाहिते लऽ किरानो लेत दुकान में हँ आ जब एते बात भऽ गेलै तऽ भैया चुना लाल के किया ने फोन कऽ के तू कहै छौ कि सब बात आँ? हम तऽ फोन कऽ देलियै हन हँ। नहि केलियै से बात नहि छै अच्छा आइ ओहो आबिते हेतै मछरिया रे तोरा तरी तरी खेबो मछरिया रे तोरा तरी तरी खेबो अपनो खेबो तोरा नहीं रो पठेबो अपनो खेबो तोरा नहीं रो पठेबो मछरिया रे तोरा तरी तरी खेबो मछरिया रे तोरा तरी तरी खेबो गेदा गेदा कते दिन के बाद आइ हम मछली बना रहल छी कहिया से शौक लागल छल कि माछ खेती माछ खेती इहे खेती ओहर खेती लेकिन घर में कोई नहीं हमरा आनि के देबा एक बगर खसो हमर सिया चल गेल बाहर हमरा छोड़ के बुढ़बा पर में आ बुढ़बा अपने कहना ठंडी से मरत रहे कहियो ने कुछो आनि के दै है कते सखे सखी आइ हम माछ लेली हो भले उधारे सही लेकिन लेलियै तऽ आ खूब नीक से लाल लाल के तय छियै मसाला सब पीस लेलियै के बढ़िया जकाँ झोरेबै करगर के बनेबै आ तब खेबै दू साँझ तीन साँझ खेबै ओना तऽ ठंडी छै थोड़ी ने खराब होतै के दैया के दैया आब तऽ मन लगतै खाना खायमे आहा हा हा आब जाके चारि पर कनि बेसियो खेबै तऽ देह हमर फूलतै बड़ लटि गेल छलहुँ हन बड़ लटि गेलै बीचमे कहऽ खानाइ पिनाइ बेसरा लटि जाइ छी हम लेकिन माछ एलै नहि आब एते माछ जे अकेले खेबै बुढ़बाके देबै दुइए टा पीस ओकरा कथीके देबै से पैसा दै कला बुढ़बाके होबे नहि करे मछली खाइ कला ओकरा मछली देबै नहि देबै दुइए टा पीस देबै बुढ़बाके आहा ओहो ए ही के दिया के दिया मन तऽ करे कखनी बनतै आ कखनी खेबै हम एकरा कखनी खेबै कखनी आरामसँ पहिले बना लै छी धड़फड़ा के बनेबै तऽ कहूँ बिगड़ि जायत तऽ सबटा स्वादे खराब भऽ जेतै बना लै छी पहिले ओहो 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 आ बाप रे बा कहियासँ शौख लागल छल आइए जाके एना शौख हमर पूरा होत अहाँ खाउ मछली हमरा सब तोरा कछली है इएह सब होइ छै की भेलनि बाबूजी की भेलनि हुनका माछ लऽ लेलियै आ घोर के गड्ढा खेलियै पाइ देलियै माछ वाला के है आइए भौजी बरतुआर हमर छलै केहन छी भौजी ये पैसा नहि रहत तऽ हमरा कहितहुँ हम अहाँके पैसा दैतहुँ आ सार या हाथ मिलाउ केहन छी भौजी अहाँ देख दिया सब बात बुझ गेलै हम की कहते ओ बौआ मजाक केने छलै एहनो मजाक होइ छै मजाक भौजी करते हैं लाज लिहाज नहीं है आपको हाँ? शर्म नहीं लगता है मछली आए पैसा देने पर में भागे थे 525 रुपया का हम हमरा मछली घर लिए। में पेटकुनिया लाने 20 छै, रुपया हमरा थमा से के पैसा मांगि रहल दिया। छै। 505 रुपया नहीं दीजिएगा तो आपका घर घराड़ी पे हम गिल्ली डालेंगे एकदम सही बात बोल रहे हैं, सही बात ई की बाजै सही बात बोल रहल छै बाजेंगे काका नहीं बाजेंगे नहीं हाँ? बाप रे बाप तो कहाँ आब सुन ले। सुनै छियै हैं लोला घरारी सब लोले तब की लेबै आए ना घर लेबै 500 के बदला अहाँ घर घर लऽ लेबै हाँ ले लेंगे ना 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 हे हम 24 घंटा का समय लेते हैं ए बुढ़वा ध्यान से सुन अगर पैसा नहीं मिला 24 घंटा के अंदर तो ठोठी पकड़ के दाब देंगे चलते हैं ए, ध्यान से सुन लीजिए 24 घंटा के अंदर अगर पैसा नहीं दिए तो इस घराड़ी पे हम कब्जा कर लेंगे बाप बेटा आके ठीक है खाते रहिएगा मछली मछली खाते हैं चलिए, पैसा चलिए, रहता काका, नहीं है मछली खाता है 24 घंटा से एक मिनट ज्यादा है तो ठीक है, फिर ठीक है, ओए, चलिए। चलिए भाई साहब चलिए। बहुत बहुत धन्यवाद आपका बाप रे बाप तेरता छपा ना खाइ ले बड़ शौक हो गया हैं पाइ देने बाकी हो गया जिनका छलै पैसा बाकी उ गेल हन अब ई के नची छथिन किया ना हमरा बाइ छियै उठल हन बाइ पथानी पर गेल से हमरा तबै के बात को लगन भने कॉल कर हैं अहाँ के बड़ नीक लागैया लगतै ना एना तबै के किराना दोकान सबमे बैठ के तकेदा सुनैत रहै छी हैं शौक बढ़िया खाइ के रहतै ना रहतै ना खाइब ना बाप रे बाप। हमर से कर दे सतबै ई नै ई नै सतबै के से कर कर्जा सब आखिर दो दी कह दै छियै बेसी बात है। नै त घर में तेल दे पौ झेल देबन अरे तोरी के हमरे मारे के टोगार में लाहे हां बेसी बजने आ बुढ़बा भटर भटर भचर भचर बजने अहाँके हमरा लग में कहता आइ माछो ने हमरा भोग हो जायत कते बजै के के दैया के दैया एहन कहू लोक भेल ग तो बाजू ना हम तऽ ज्यादा सुनै छी से है कथी छै कथी नहि छै कछि भी कह देबन कछि भी दऽ देथिन ऐसन माछ मंगेला ऐ थै न माछ मंगेला अहाँके बेटा कछी चल जाए हे दादा चल जाए कह देथिन मुँह ने खोलाबो तू किया ने खोलाबो? पूरा अपना घर के गन्हा के रखै छी मुँह ने खोलाबो तू हे देबे अहाँ तऽ बेटा पेशाब करै छियै हम तऽ बेटा बाजी जा रहल छियै हे राति के इएह उठै छथिन हम नहि लोग हम उठै छियै अहाँके देख एते डर होइया से को तऽ भूत लागैया भूत धोले चल हिनकर हम कथी हम तऽ जोर दुआ छी कतौ चल जाइ छी हिनका तऽ अपने चौकीदार में घिनायल रहै छन बात में बिछौने पर घिना दै छी। हमरा से मौगी छी का लड़ू नहीं किया ने डरू कह दै छियनि चुपचाप चल जा कोनो सेखी नहीं हमर अहाँके सब दिन छथिन नीके सास छथिन साची अथी छी हे भगवान बुढ़ा मरबो किया नहीं केलै मर जाओ न हां अहाँ मरि जाब अहाँ ना पर हम प्रसादी चढ़ेबा हम मरि जायब तऽ हम चढ़ेबै प्रसादी हम ई अगर मर जेतै तऽ अहाँ से हम तंग छी हिनका से हम तंग छियै हम बाप पूरा रे बाप। दीवाने हाके ना ना बेटे हम खेलब से साथे ना, ना, ई कम- की करतै एकर तऽ बुढ़िया गेल टिंगा भीतर फुलबा इहो जाथुन ना अहाँ चलि जाउ ने टिंगा बुढ़ी पर बैठ जा एना नहि मानतै ए तऽ गाय जा कोना छी बेटा के फोन हाँ। आ तब पता चले कथी कथी ने करत कथी देख लेबै अहाँ बजने हम बजल खसा बात बजले ये बाप रे बाप एहन हम देखलू हन पुतहु के हमरे बैठे लैया उधारी आ तो बैठ हमरे सब खोखरैया खाइमे तऽ बड़ शौख लागै छै दैयो के ताकत राखू ने एको रत्ती गार्जियन के अथी नहि करैया इज्जत सब एहिके गाँवमे नाम घिना देलक हमरा एकर पुतहु एते बदमाश छै बाप रे बाप एहन देखलू नहि आय केहन खेलकड़ी मौगी है 20 गो रुपैआ जे हमर लेलक से पाइ नहि हमरा देलक जाइ छै आइ जे पाइ नहि देतै तऽ खिचारि कऽ पिचारि देबै बढ़िआँ से आ नहि होतै तऽ एकरा ससुरके जाइ छै कहै लए माथा खराब भऽ गेल हमरा बाप रे बाप के दैया के दैया जिन्दे छथिन तऽ जिन्दे नहि रहब आँय? इनकर पुताव जे छन हाँ। जे कहलकै कि हमरा ससुर के कछबी भऽ गेल हन ठंडी धऽ लेलक हन कते रंग के बीमारी बदलकै जे हमर ससुर भर्ती है आब नहि जियत हमरा 20,000 रुपैआ दिअ लेकिन 20,000 हमरा नहि रहै 20 गो रुपैआ हम फोरन ला जाइत रहियै से फोरन हम तरकारी बिना फोरन के बनाबै छी आ पाइ जे हमर लेलक से नहि देलक हन कहथिन तऽ ई शिक्षा नीक छै ओकर ऊ चलि जाइ कछबी मे ओकर ढाढक छै ओनाहिते कते के नाचे के ठकि लै छै बहाना मारि मारि के ऊ हमरा बहाने करके मरि के मरै छै आय तब अहाँ केना दऽ देलियै से नहि कहि हमरा से लागैया आश्चर्य गदोय गदोय केहन खलकड़ी मौगी छै हमरा तऽ दिमाग खराब अब इहे बताथिन कि हिनकर पुतहु के की करिए या हमरा पुतहु के की करबै हाँ? एक सए गाबि देबै अहाँ एक सा गए हाँ। चलथिन एकरा हम चलू गे दैया गे दैया ई बुढ़बा लगे है मछली हमरा भोग नहीं होय देत नहीं होय देत भोग केना खाय की की करे से नहीं जाय कहत हम मछली तरहो में हमरा नीक नहीं लगे है की करू बनायब तऽ कोना कऽ खायब टेंशन भऽ गेल माथा में हमरा माथा दुखा रहल है टेंशन से ई बुढ़बा हमरा माथा में टेंशन दऽ देलक आँय की करू एक काम करै छी मछली के तर दै छियै राखि दै छियै साँझमे झोरा कऽ तऽ साँझमे खेब कियाकि अखन जे बनेबै तऽ खिएबे नहि करतै माथामे टेंशन ने भऽ गेलै तऽ केना टेंशनमे घोटेतै लेकिन एगो बात है सबके कर्जा महाजन लऽ कऽ हम बैठ गेल छियै किराना दोकानवला के देलक गेला दोकानवाली के तऽ कर तऽ फलाना के चिलाना के सबके कर्जा लऽ कऽ बैठ गेल छियै तऽ कुछ तऽ हमरा करऽ पड़तै एक काम करै छी केकरोसँ जे मोटा पैसा उठा कऽ आ सबटाके पैसा सधा दियौ तऽ कते नीक होतै हँ लेकिन बा हम ओसन कऽ लै छी हमरा मोटा पैसा देतै के के देतै हमरा बेसी के पैसा बिना काम के देतै ना जरूर देतै कहबै घर दुआर बंद के राखि लो तऽ हमरा दऽ देत पैसा दऽ देतै इएह नीक रहतै एक पैसा लगा सबके सधा देबै ए, देखियौ कनिया देखियौ मछली तैर रहल छै देखियौ कहू तऽ देखियौ केहन बेशर्मी छी अहाँ ये हमर जे अहाँ पैसा लेली से पैसा देलियै आँय हम फोरन बेतरे तरकारी बना के खाइ छी से हमरा नीक नहि लागैया अच्छा केहन अहाँ छियै नहि चिन्है छै हमरा जेना घर से देख रहलियै ये लगै है लगै है मछली हमरा भोग होबे नहि करतै जे नहि करबाबो ई बुढ़वा बुढ़ौरा अहाँ की भेलन की भेलन ने कहली 20 रुपैआ जे हमरा लग गेल रहियै खखने ला कि 20,000 हमरा दिअ हमरा ससुर के बीमारी भऽ गेल यऽ तऽ तऽ ससुर कते सुन्दर यऽ आ 20 रुपैआ जे देली देलियै अहाँ हमरा हे केना बजै छथिन इनका बोली से तऽ लगै छै 20 रुपया ने 20 लाख छै हमरा पर कर्ज अरे 20 लाख रह या चाहे 20 रुपैआ रह कर्जा कर्जा होइ छै जकर लेलियै ओकर दिए के पड़त अरे 20 रुपया तऽ हमरा सबके जेबी में से एने ओने कनि गिर जाइ है के कनि कने छियै छुआ लगायल छलियै छुछुआयल फिरै छी कनि छुछुआयल फिरै छियै अहाँ नहि बुझै छै गिर जाइ छै लेनाइ जानै छियै आ जेनाइ जानै छियै ई तऽ चुप रहू कथी हम चुप रहू चुप रहू देखा देखा ना सब अहाँके मोने भए गेल चूल्हीमे बैठल छोड़ि कऽ तू आगि लगा ये के दैया चूल्हे में आगि लगले छन बुझलखिन ना चूल्हे में आगि लगल तऽ माछ तोरा है बाप रे रे बाप हमरा जे पीठ लहर ते हिनका देह में आगि लगा देबन हां हम तऽ चलि जायब अहाँके लगिए तऽ जरा देब हां हां से कहि दै लगा छियौ देथुन। हम हिनका में ई हमरा में रही त घर बाप ठंडा रे रहते बाप। बिना आदमी के घर रहते नहि जेतै नहि जेतै हमरा नहि जाइए तोरा पर हां जैसे के जाहि लिए अहे बाबू से हमरा चाहे के हाय बड़ काबिल छी गरम तेल हम झोंक देबन फेनो अहाँके झोंकि देब अखन के भरजैया मुँह हमरा से नहि सोचे तोड़ैया। ससुर के तेल धो देते बाप जल खिले ला सही हम तऽ बेटा बूढ़े छी हमर माथा- चले जा तऽ की भऽ जायत अहाँके सोचऽ पड़त हम जा रहल छी बेटाके हम फोन करब तो पता चलत अहाँके बेरी बेरी हमरा बेटे के धमकी दै है अहाँ अपना घर में किछु करू नौटंकी करू आ चाहे ड्रामा करू लेकिन हमर पैसा दिअ हम जायब 20 रुपया ना हाँ हाँ थोड़े ना हम 20,000 मांगे छी अच्छा दऽ देब तऽ कहिया 20 रुपया हो जेतै दऽ देब होते नहीं हमरा अखन चाही आ, हमर सिया के अबैये छै हमर सिया जब अयतै ने तऽ 20 रुपया देतै ओ यानी कि लागे अहाँ के सिया न ओतऽ से पेड़ झहराबैया आ बोरा में रुपैया लऽ के आयत न तऽ जकर जकर चटने छियै तकरा सबके दए देबै ओते जे बजने छी अहाँ अहाँके अखने जे उकटा लागब तऽ कतौ मुँह देखाबऽ लायक नहि रहब कि कथी हमरा अहाँ उकटब कथी उकटब नैहर जे गेल छलियै तऽ ब्लाउज हमरा मांगि के पहिने रहू कि दिया और ब्लाउज पहिर के जायब नैहर चमका छमका के जायब बोलू तऽ की हम अहाँके नहि देन छली हम जे नहि के साया बक्सा में से निकाल के दीदी हमरा फटल या दिया हमरा पहिरै ला जे दैया के दैया अपन भूल गेल। हमर बियाह में के लहंगा जे रहे हमर बियौती लहंगा दिया वाला अपन बहिन के बियाह में पेरहब लाश तऽ लगा देबन आय आ कोई जे पर पाहुन आबै है तऽ हमरे से आबै आ दही के जोरन दिया दही पर पर पाहुन एतै दूर जा गोटा गेदा तऽ इहो तऽ नीमक जे लाइ ला जाइ छै नीमक ककरो से खाइ नहि छै से नीमक खा के नीमक हराम बोलै छी जे दैया के दैया हम नीमक हराम अरे नमक हराम तऽ ई छै ई छै नमक हराम कतबो दऽ दिअ गुण नहि छै एहि मौगी से मुंह लगनाइ बेकार छै कहली कि हम जा रहली हन लेकिन अगर अहाँके से जाइए तऽ हमरा पैसा दे नहि तऽ से के सामने में आके हम बेचत करब से देख हमरा लेब बेइज्जत अखन तऽ हम कथी जा कर रहली कहू तऽ एहन कहीं हरामी भेलै हन बाप रे बाप हमरा दिमाग के अथी कर गे दैया गे दैया ई मछली ने हम बनेली कि कोन काल बनेली सब हमरा आए के दिन में टॉर्चर करावे है एक तऽ पहिले से टेंशन से माथा दुखाय छै अब आर हमरा हाई भऽ गेल लगा बीपी के हमरा गोटी खाय पड़त कहत आय लेकिन कोई बात नहीं अपने हम घर में बैठला सोचने छी ना एकरा बड़की धऽ कऽ पैसा लऽ कऽ सबके दऽ देबै इतना न घर से फोन आ गया कि हमको काम छोड़ के घर जाना पड़ता है आय? क्या कहा बाबूजी से खाली कंप्लेन करता है मोगिए के मोगी इतना ने कर्जा ले लिया ओकरा से ओकरा से ओकरा से ऐचा पैचा सब से ले लिया अब उसको हम जाएंगे तकर बाद न सबक सिखाएंगे आय? क्या चिकन कंपनी में काम कर रहे थे फैक्ट्री में अस्से देखिए क्या हो गया एकाएक हमको जाना पड़ा आय? एकाएक ट्रेन के टिकटों नहीं मिला प्लेन से आना पड़ा क्या करते हम क्या करते क्या समझ नहीं आता है उसको एक रत्ती समझ नहीं आता है क्या करता रहता है नहीं करता रहता है कोनो बात नहीं उसको समझ आता है, हैं? अब जाते हैं घर पर तकर बाद उसको हम सबक सिखाएंगे क्या करते हैं मोगी घर पे हैं? क्या सोच के हम छोड़ के गए थे कि 2 टका रुपया कमाएंगे परदेश में अब परदेश में क्या 2 टका रुपया कमाएंगे हैं? सबटा मौगी के लाइक के झमेला है मौगी के लाइक के झमेला जा रहा है तकर बाद उसको दिखाते हैं दिखाते हैं क्या समझ लिया मुगी चसक गया है चसक पैसा जो मुद्रा कमा कमा कर देते थे ना सबटा उड़ा पुरा दिया शेर जी जल्दी से पैसा वाला बैग दे देथुन उड़ी बाबा ये तुम क्या करता है छोड़ा छोड़ेगा छोड़ेगा हाँ? वो बंदा कहाँ है जिसका फोटो मेरे मोबाइल में भेजा था होटल में काम काम करने के लिए उ बंदा नहीं एगो हमर सिया छथिन आ एगो हमर ससुर छथिन नहीं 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 राखिए उड़ी बाबा तुम्हारा से तुम्हारा ससुर है बराबर काम करता है हाँ हाँ भऽ जाए काम काज के हमर घर वाला दाल भात तरकारी बनाए ले छथिन और हमर ससुर बर्तन बासन धोए ले झाड़ू पोछा लगाए ले छथिन हाँ उड़ी बाबा भालू আছে भालू আছে देखो तुम उसको समझाया ना कि पैसा के कारण हम तुमको बेचता है हाँ हाँ हम दुनू को के कहि देने छी कि पैसा के कारण बेच दै छी बस उ खाना पीना घर पर खा कऽ आ कुर्ता पैजामा पहिर कऽ तैयार भऽ कऽ आबि जेथिन उड़ी बाबा तुम पागल है पागल हाँ हम उसको बारात में ले जाएगा क्या हाँ तो तुम कुर्ता पजामा पहनाती है अरे जैसा भी है वैसा भी भेजो तुम उसको नहीं तो हम आएगा लेने के लिए तैयार करके रखना हाँ हाँ तैयार कऽ हम रख रखै छी अंगना में आ आबथिन ठीक है आ रस्सी में बान्हि कऽ दुनू को क्या आ खींच कऽ एक बेर में लऽ एथिन आ कोनो बहाना कहतै तऽ नहि सुनथिन एगो और बात कह देता है की अगर वो दोनों बंदा बदमाशी करेगा ना कोलकाता में तो सरिया लेके गांड डाल देगा मैं। नहीं बदमाशी करते, बदमाशी नहीं हाँ, करते। बराबर करना, भागने का कोशिश नहीं करेगा। नहीं भक्त समझा देने छे बढ़िया जी का हम बस आसन अंगना में और लौका निकल जाता। देखो दूगो बंदा है, 1-1 लाख रुपया दिया है, 2 लाख रुपया है दोनों का। लो अभी हम आता है। हाँ ठीक छे, ठीक छे, ये अइथिन घरे, ठीक छन? Okay okay. गेताय गेताय 2 लाख रुपया, अबे 2 लाख रुपया लगा तो हम ऐश मौज करबे। ससुरो के बेच देलिए और हमर घर वाला जे अबै छथिन बाहर से हुनको बेच देलिए, दुनू के लऽ जेतै बंगाला होटल में खटबेते। अब तो एक 2 लाख रुपया लगा हम ऐश मौज करबे। कर्जा कते है सबके लऽ दऽ के बड होते तऽ 20,000 होते, 20,000 दऽ कऽ 1,80,000 लगा तो हम छिहर्रा खेल लेबै। निक निक साड़ी, मुर्गा रे, मछली रे, मीट रे के दिया के तो सब दिन कऽ हम खेबै जाइ। बाबू, don't worry, don't touch me sweetheart. की गई तोर बउआ के एते दुख दैया से नहीं गए, बड़ गाँव के कर्जा लगे से हमरा सबसे बुढ़बक बनबे। बाबू, तू नहीं काना, आंसू के कीमत छै, कीमत छै। कोनो बियाह सगुन सब हेतै ताहिमे कानल करिह, एहि सबमे नहीं काना। जे तोर कनिया नहीं बुझाइ छौ, जाइ छै कखन सब मिल के एकरा मारि दू। अच्छा अच्छा, हम समझाबै छियै बाबू, समझाबै छियै। जे कहाँ गेलै गे? मैं यहाँ हूँ, यहाँ हूँ मैं, मैं आ गई, आ गई, दिल चुराने मैं आ गई, आ गई, आ गई, दिल मछलिया चुराने मैं मछलिया ताखे पर मुकाइ छी। बाप रे, काहे ना है छमरा बादाम गरता खेपा। ओ घर घर वाला एले ना त्या के खुशी में, आई के खुशी में। ए, कथी पर खुशी गे? कथी पर हाँ, कथी पर खुशी? कहना है कान चार पर खर ना, कान पर बीड़ी। हाँ, तू की सब करे छी गाँव में गे? की करे छी? कते गोरा के हमरा खबर गेल हन फोन पर। हाँ बाबू, से एक पर एक से बर फोन केलक से तोहर बउआ ना करो, वो ना करो, ओकर की करे छी गाँव में गे? हमर खाइल पियल पेरल लोग और तो बुढ़वा के देख लेने जाय है क्या? देख- आ बुढ़वा की गांव घर में कोई नहीं देखल चाहे। हमर ख्याल पियल पेरल और हमर धुआ के को नहीं सोहाय है, कोई नहीं हमर मुंह कान चिकन देखेला चाहे, सब हमरा पर लागल रहे है सब के सब। गए आई आल का मनसा। तू ये ते कर्जा में महाजन क्या? तू वाला मनसा सनक ले आयल। हां हैं, आते दिन पर बाहर से आयल का सनक ले आयल। हां। ऐ, हम सन के नहीं है, हमको लोग सब सनकाया है। लोग सब क्या क्या नहीं कहा फोन पे। ऐ, तुम क्या जानोगे, क्या जानोगे? अरे यहाँ पे हमको रोपनी करते करते घर फटा हुआ है। ऐ, आप यहाँ पे मलार गाते हैं, मलार गाते हैं। अरे गाएगी नहीं, कैसे नहीं मलार गाएगी? हाँ? उधारी खा खा के छमड़े बादाम गाड़ता है, खेत पूरा करता है। उधारी खा हाँ? खा के तोहर घर वाली एकदम पैसा खा नहीं के दिया है अभी तक माछ का। हाँ। कब देगा? हाँ? के छी हम बता तोरा। इहो सब बिलाई जी का हरदम लगले रहे। देखो ये ले मनसा के पीछे पीछे आबि गेले। अरे कहाँ चल रहे ए, मैडम? अरे भाई साहब, अहाँ के छियै यौ? अरे के आप छी? कौन है, आप कौन है? हम अरे हम एहि घर के गार्जियन हुए। ओ गार्जियन आप ही है? देखिए। छोड़ो भैया। अरे देखिए। इधर आइए, पहले बताना जे चाहिए मौगी ना। के बात कर रहे हैं वही मौगी के से हैं हम। ओहो, तब काला तो छोटा दो बात चक्कर करिए। ज्यादा लगेगा। बाबू सिखाते नहीं है हाँ? भरि गाँव ताई के उधारी ताई खाते थे। हाँ? ठीके कहै छौ अथी भैया, करता ठीके है कहै छौ। माछ खा ली। माछ वाला छै, हमरा घर पर पिटुनिया लानने छै माछ खा। माछ खा के पैसा नहीं दिया है। बुझल कितना है? दिन से दौड़ा रहा है, कितना दिन हमरा दौड़ा रहा बनकी है? लगेने छल। हाँ? मार के हमर तुम घर बेइज्जती कर हमर देंगे। घर ये। क्या समझे है आप? हम सुनै छियै, की सुनै छियै? मारि अब क्या मात्र हमरा लोग पानि से स्वागत करे आयल, तू मारि से स्वागत करोगे ना? हम कहाँ गेता गेता एली बौआ। हाँ भौजी, गोर लगै छी। नीके रहू। की कहै छी, अहाँके कनिया हमरा से 20 गो रुपैआ जे लेलक, 2 महीना भऽ गेल, आ फोरन बेतरे हम तरकारी बनाबै छी, सब पैसा अहाँके कनिया नहि दैया। कहू तऽ ई नीक चालि भेल? बुझे तो दैया दैया, इहो धोछी लगले छलै, लगले छलै, इहो धोछी कहीं के आबि गेलै। अहूँ के भौजी। की कहै छी यौ बौआ? की सुनै छियै, की सुनै छियै? देखै छा, देखै छा, हमरे झमारे से हैं? तू एते कर्जा किया उठलही? खाय ले, पिया ले, चढ़ाय ले, ओढ़ाय ले, हाँ। आपका से पूर्ति नहीं कर रहा है जो आप कर्जा के उठा रहे महीना हैं। महीना जे चुप, दस आ हमर बात सुनू। हाँ। सबसे कर्जा उठाइ लेली हम। हाँ। बात भऽ गेलै खतम। बात खत्म। जब अहाँ बाहर से कमा कऽ अयली तऽ सबके पैसा दऽ दियौ। बाहर से कमा के लिए से पैसा? हाँ। सही बोल ये रहा है। कहाँ दरमाहा उठेलिए हमरा तऽ एकाएक सब गौआ से फोन केलक हन बाबू एक से बेर फोन केलक तब भागल भागल हम दरमाहा छोड़ि के एलहुँ हन आँय? दरमाहा छोड़ि के गेलियै? आइ ने पठबै छलै तऽ एकर रमक छमक ने देखलियौ कनी उएह ने देखियौ आँय? ऐ छमक रहा है छम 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 करते ना हैं करते ना अरे पहिले पाइ तऽ दियौ माछ वाला के भौजी जतबे लोक के क्षमता रहो ओतबे काज करे हेली तू एते कर्जा किया उठेलही आँय? किया उठेलही गे आँय? मुँह किया घुमेने छह तू हमरा अरे ये सब बात छोड़िए हमारा पैसा लाइए अरे ए बाबा किधर है किधर है किधर है वो लड़का किधर है ओ ओ तुम भाई है साहब। इसका सह है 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 तुम भाई ससुर है हाय, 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 हाथ हाय। जाएगा उड़ी हाय। बाबा बिना मतलब के काहे हाथ बांध ई बात भेलै यो फर्चिया में दिया ई बात भेलै अरे अरे हाँ तुमको मालूम नहीं है क्या होती उड़ी बाबा उड़ी बाबा बाप के गोली मार साला तू कौन है रे अरे हम होटल का मालिक है और तुम्हारा घर वाली तुम्हारा तुमको बेच दिया है तुम्हारा तुम्हारा बाबूजी का अरे तोरी या के है। मरबै बेच हमरा दिया आबै से पहिले ही हमर डीलो कऽ देलकै कहाँ कहाँ कौन सा हम देश बेच देने छियै कोलकाता कोलकाता में ये दोनों के ले जाएगा और मेरा होटल में काम करेगा ओ एहि दुआरे ने बेच देलियै देखियौ कतौ ने कतौ तऽ अहाँ दुनू बाप बेटा काम करबे करती ताहि दुआरे कहले हम सोचलियै ओतऽ एके ठमन बेच दै छियै जिनगी भरि ओतऽ लागल रहतै गै गै तऽ ई पैसा के कारण तू हमरा दुनू बाप बेटा के बेच देले हाँ, और गै हम की सोच के एलहुँ गाँव जाइ छी खाय पिए बढ़िया जकाँ आँय, आ ठाठ जकाँ रह पड़ल आ तकर बाद हम एलहुँ नहि एलहुँ आ तू हमरा बनक लगा देले हाँ किया क्यों नहीं कभी अहाँ हमरा जरा मैच नहीं खाइ छी बुझो तऽ कतऽ से कहाँ नहि टके कहाँ पाछा से ए चलेगा मैच नहीं खाइए त बियाह किया केली अहाँ तऽ कमे बाजू धोची अहाँ तऽ कमे बाजू आ निपझाना तू तऽ चुपे रह हैं? चुप रह तू अरे माछ खा के निपझाना अभियो कर तऽ रहे शरम कर। गाड़ी पर ही है गा बस जकरे लेन छी जकरे धारने छी ओकरे बेइज्जत कर रहल अरे छी मुंह उड़ी करे बाबा तू क्या करता है नहीं कर जाइए लेके जाएगा हाँ, ए, सही चलो बोला, जाइए। चलो जाइए ना जा तुम आप दोनों लेके का जाइए। पेट धुलवाएगा अपने होटल में लेके जाइए लेके चलो जाइए। चलो अब की करियो इसका घर घर आरी पे अभी हम बाबू गिरवी तू रख रहे हैं। समझाबे नहीं चला हमरा से बाहर चलो हम की समझाइयो उड़ी बाबा क्या करता है देखो तुम खाना बनाता है या तुम प्लेट धोता है गाद हुआ भाई जब गाद तुम खाना बनाता है कि तुम प्लेट धोता है खाना बनाता है बाप के अलुआ हम की बनेबै छै ओहि होटल में कहबै तब ना देखो तुम बनाएगा दाल भात पापड़ तिलौरी और तुम्हारा बाप जो है ना जितना कस्टमर जो मुर्गा मछली वाला जो बिसान थरिया जो होता है वो धोएगा ये अरे तुरी के जे काम नहीं आसे काम करो मेरा बाप रे वाह तो तुम करेगा नहीं तुमको बराबर हम मानेगा तुमको सुबह उठेगा ना तो बासी जो खाना बचेगा वो तुमको देगा बाप रे बाप। जुट्ठा वाला जो खाना कस्टमर खा के प्लेट में छोड़ देगा उसको वेस्ट नहीं करेगा मैं क्योंकि अनाज बहुत महंगा है इसीलिए तुमको देगा खाने के लिए तुम खाएगा वो अरे तो वो की तो कहीं जल्दी से लेकर जाओ ना हाँ चलो चलो क्यों नहीं खाना वाना खिला दे करा दो आप भी निकालिए ना मैडम हर घरारी पर अपना सब एकदम सही बात बीस है। रुपया खातिर घर घरारी के हाँ मेरा लेकिन जैसन 505 करनी, रुपया वैसन वैसन भरनी भरनी हाँ निकल घर वाला ठीक के है। गेलो अब तू चल निकले घर से जाके इतना भाई हम चतुर कहाँ मौगी। छियै सही में रे हम कतऽ छियै हमर घर से नहीं आँय अरे घर था की आ भेलो की मन में सोहेलो आब आय अब ज्ञान मन करे छौ तोरा अपने घर से बेघर करे छौ लोग सब निक लागे छौ आइ जे तोरा सामने में तोरा ससुर के हत्या के ल जा रहल हो घीच के बैठ के उ निक लागे छौ जे जतबे क्षमता रही ओतबे काज करी कर्जा महाजन बड खराब होइ छै लचकला में तो लोग चमचम कऽ के लऽ लहे कर लेकिन सदबत काल में आँखि से कांची छूट जाए कर तू की जाने गेलही कमाई में कते भीड़ लागे छै आँय जाके मर्दाबा आर से पूछी गान कि कमाई में कते भीड़ लागे छै एक भोर जे टिफिन लऽ के निकलै छै एके बेर साँझ में आबै छै तब 400 रुपैआ के आँखि देखै छै आ तू चमचम कऽ के सबसे कर्जा महाजन लऽ लेले आ दुनू बाप बेटा के हमरा बन्हक लगा देले आय ई नीक काज केला तू नहि गे जतबे चादर रहे ओतबे पैर पसारी नहीं चलो तोरा पाई कौड़ी तो ओते छमछम नहीं करते आ कर्जा महाजन उठा के तू चमचम चमचम करे छी नीक लागल हौ एहि घरसँ तऽ बेघर भऽ गेलै। की यौ सब्सक्राइबर बाबू, हम झूठ कहै छियै? आइ काल्हि गाँव घरमे मौगी सबके देखबै, केहन केहन मौगी सब रहत तऽ नहि तऽ छम छम करत कर्जा महाजन उठाके, ई खायब, ओ पेनहब, ओ पेनहब, ओ लेब, ओ लेब, आ कर्जा पर कर्जा लेने चलत। आ सतबैत कालमे की हैत तऽ एनाहिते काँची छूटैत लगत, जेना हमरा बहूके काँची छुटलै। आँय, कतऽसँ सधेतै पैसा ओते? कतऽसँ सधेतै? ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर कनिया केलक, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे, शौखे मनोरथ पूरा करैके यऽ, कुछ खाइए पियैके यऽ नीक नुकुत, तऽ अपन कमाइ पर करू, ई नहि कि कर्जा उठाके करी। ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब, कर्जा महाजन नहि उठायब। अरे, 20 रुपैआ रहै चाहे 20 लाख रहै, कर्जा कर्जा भेलै यौ। ताहि दुआरे कर्जा कखनो नहि उठायब, कर्जासँ दूरे रहब।